हमर छोटका बेटा के प्यास लगले, हमरा कनिया के आवाज देलकै, माय गै, कनि प्यास लागल है, कनि पानि लेने आ। हमर कनिया कहलकै, भैया, लबै छी। हमर जेठका बेटा के भूख लगले, कहलकै, माय गै, कनि भूख लागल है, किछु खाय लए दे। हमर कनिया कहलकै, भैया, लबै छी। हमरो चाय के ताक लागल। हम कहलियै, हे ये, सुनै छी, कनि एक कप चाय लाउ तऽ। कनिया हमर कहलखिन, लबै छी। ततेक देर में दशरथ जी के तीनू कनिया वाला सीन एल टीवी पर। हमर छोटका बेटा कतेक होशियार, हमरा कान में कहे, पप्पा, आइ कतेक नीक होइते अहूँके तीनटा कनिया रहिते, कियो हमरा पानि पियबिते, कियो भाईजी के खाना खुएबिते, कियो अहाँके चाय पियबिते। हम कहलियै, बेटा, तऽ बात तऽ एक नंबर कहै छै। कते काल में कनिया हमर सुनि लेलकै, किचने भनसे घर से आवाज देलकै, हे, 9 बजे में रामायण दस देखबै छी बाबू के, जाहिमे दशरथ जी के तीन तीन टा कनिया छै। 12 बजे महाभारतो देखा दिए, द्रौपदी के पांचटा घर वाला छै। तऽ से कहलहुँ, तऽ ई सब आइ काल्हि के धिया पुता के बड़का अल्टर चीज छै। एकटा बच्चा के देखलियै, एकटा महिला जा रहल छै, ओ बच्चा हमरा पाछा से गीत गाबि रहल छै, तेरी जवानी बड़ी मस्त मस्त है। ओ पलटि कहलकै, हट। फेर चलि गेलै आगा। फेर ओ कहै छै, गोरी तोहर लहंगा कमाल, गोरी चुनरी कमाल। फेर तकलकै, हट हट। फेर आगा जा रहल छै, कहै छै, सुन पगली गे, पागल तो होइए दमाना। महिला से नहि रहल गेलै, कहलकै, भरा, अरे, हम तोहर माई उमर के छियौ, तोरा कनिको लाज नहि होइ छौ? तू हमरा एना छेड़ रहल छै? ओ छोड़ा कहलकै, किए है, हमरा लाज किए है? कोनो हम अपना लए थोड़े कहै छी, हम अपना बापे लए कहै छी। से बोल रहल।